अरे यार पीहू, आजकल ना जीना हराम हो गया। ये जितने भी 2 नंबर के काम थे ना, सब में घाटा लग रहा है। मोदी जी ने नोटबंदी कर दिया, ये जीएसटी लगा दिया, ये जितने भी, और दूसरी बात ये चालान इतना भारी कर दिया कि ये गाड़ी लेके कहीं जा नहीं सकते। नाम का तो ये 8 लाख का गाड़ी है, लेकिन कहीं रोड पे निकल नहीं सकते, साला लाइसेंस नहीं है ही नहीं। कैसे जिए कुछ समझ नहीं आ रहा है। अरे कुछ दिमाग दो भाई। दिमाग। अरे बॉस इतना टेंशन क्यों लेते हैं? क्यों नहीं हम लोग अपने धंधा चालू कर दें? लेडीज बन जाइए आप और काम अपना चालू कर देते हैं। अरे अब बूढ़ भाग, इतना इतने दिन क्या दूसरे का धंधा कर रहे थे? धंधा भी तो अपना ही था, गंदा था तो क्या हुआ, आखिर धंधा था। लेकिन साला आजकल मार्केट में ना चलना अपना तो यार इज्जत भी इतना खराब हो चुका है ना, क्या करें? कुछ ऐसा बताओ नया तरीका कि माल पूरा बटोरे, एकदम चकाचक मुर्गा मछली खाए, पार्टी मनाए। को गलत कह रहे हैं का? अरे कुछ बोलबे करो कि बस आज ऐसे सोचती मुँह- हूँ। सोचो सोचो सोच सोचो। रही हूँ, एक सेकंड। अरे पढ़ा लिखा बच्चा हो ना। हाँ मुझे याद आया। क्या याद आया? क्यों ना हम ऐसा करें कि एक मतलब शादी शादी का वो ढोंग करके और लड़की बन, तो ऐसा करो आप लड़की बन जाओ और रिश्ता देखने के लिए चलेंगे, उनसे दहेज मांगेंगे। अच्छा। उसके बाद जैसे वो दहेज देगा उसके बाद हम चले अरे। जाएंगे। मुचंडी छिछियौनी, ये दाढ़ी मोछ पे क्या कोई अंधा रहेगा कि ये दाढ़ी मोछ नहीं देखेगा? घूंघट ओढ़ा रहोगे ना तो कहाँ से कोई देखेगा तुम्हें? शादी का बात कौन करेगा? आए? हम हम ना कर करेंगे, लेंगे। हम दोनों करेंगे, हम आपकी बहन बन के चलेंगे। ए कुछ बनना बहन मत बनना, ठीक ना? ये मजाक आइंदा मत करना, ठीक है? लेकिन बात तुम लोग करो, अब हम देखो साला कैसन एक्टिंग करते हैं, कैसन साड़ी पहन के जाते हैं, पता नहीं चलेगा। अरे इधर सुहाग रात से पहले लूट के भाग आएंगे, ठीक है ना? तो करो तैयारी का। ठीक है। एकदम करो तैयारी एक सर। तुम मुर्गा फंसाओ, कैसनो लड़का देखो, लेकिन हाँ लड़का देखना तो बुढ़वा मालदार। टाइप का, हौवा जैसे, हमारा गाँव में हौवा हौवा जैसे। नहीं तो चालू लड़का अगर समझदार मिल जाएगा ना, मार के फाड़ दिया सर। डन। ठीक है। थोड़ा बकलोला वाला। बकलोला वाला, अरे समझदार है तू तो यार, आओ यार। एकदम एकदम बॉस। तो ठीक है, आज से तुम लोग दरवाजे दरवाजे जाओ और पता करो कि किसका लड़का साला बुढ़ा रहा है और कौन दहेज देने के लिए तैयार है। हम तो बात बाकी हम संभाल लेंगे, ठीक है? चलो मैडम काम ठीक की है। तैयारी करें। चलो बेस्ट चलो। ऑफ लक। चलो उधर कहाँ, ये रास्ता इधर है, तुम इधर जाओ। अबे तुम इधर जाओ। हम सोचते हैं लड़की तो साहब बनिए जाएगा लड़की, ठीक है। अरे 2-4 लात खाओ जाएंगे तो कोनो टेंशन नहीं है, साड़ी पहनेंगे बस। चलो चलते हैं। गाय में गाय में मैं तोरे गाय जो रुक लगे गाय में गा बुढ़िया सुन ना, कहाँ जाती साइकिल पर तेरो आई गट तक घूम जेते। ए बोला बाबा हमारे मैं बाप के खाली समझा दा के बियाह नहीं करबे है। हमर जे बियाह भऽ गेलै ने से तऽ हम बैंड पार्टी लऽ कऽ एबो। ए बोला बाबा गा बुढ़िया जो आई तू जो देखाबै छियौ केना ने बियाह होइ छै। बॉस को खुशखबरी सुना के आते हैं। ओके बॉस, आपके लिए बहुत बड़ी खुशखबरी है। कितनी बड़ी? बहुत इतनी बड़ी। बड़ी। क्या हो गया? जो प्लान हम लोग बनाए थे वो प्लान सक्सेसफुल है। लड़का मिल गया? यस। अरे इस खुशी के मारे पूरे शहर में नमक बंटवाओ। जरूर बंटवाएंगे बॉस, जरूर किधर है बंटवाएंगे। लड़का? उस चलिए गांव ले में चलते हैं। चल पूरी तैयारी में। ओके। ऐसे ना चल चल बाली बाबू मरिया, ऐसे बहुत फुदक रही है। खुद को नहीं इतना दिनों खुशखबरी बाद का से बात है बॉस, मुर्गा मिला है। मुर्गा मिला उसको है। एक इतना प्यार से हलाल करेंगे, देखो पता है कैसे, ऐसे देखो तनका तनका बैठ। आहा। चलो इधर है। घटक नहीं आबैया हमरा दलान पर, डीजे बैंड बाजा कहिया बजतै मकान देर भ गेलै यो, बहुत देर भ गेलै। त केहन कनिया हमरा कऽ दिया अहे बाबू यो, उमर फेल भ गेलै। अब त रहल ने जाइया अकेल बाबू यो, उमर फेल भ गेलै। हाय हाय, किधर किधर ले जाएगा मेरे को, किधर किधर लड़की ले। का रोल लेना, लड़की का रोल करना है, तुम्हें लड़की बन के जाना, रिश्ता के लिए जा रहे हैं जो कि हलाल कर पाए उस मुर्गे को। अच्छा अच्छा, सही ठीक है। बोल रही है। बिल्कुल लड़की बन के चल रहा है ना। हाँ, हाँ, देखो घूंघट, घूंघट तो यूं रख लो कि कोई पहचान ना पाए। अब पीछे का पोजीशन दिखेगा तब। नहीं नहीं दिख रहा दिखेगा। है पीछे। ढक गया ना? हाँ, ढक गया। कुछ दिखना नहीं चाहिए। बिल्कुल ए, डोला नहीं दिखेगा, सर। डोला सोला ढक के चलो। चाचा जी राम राम। राम राम चाचा जी। राम राम। चाचा सुनने छलहुँ या राम राम। शादी करे वाला अहाँ लग एगो लड़का या? हाँ, ठीके सुनलहुँ अहाँ। तो शादी हमरा करबाक छी। अहाँके करबाक छी? मतलब कि हमरा बचिया के। अच्छा, से खोलि कऽ कहू ने, अहाँ कहै छी हमरा करबाक छै, कहाँ अछि बचिया अहाँके? बचिया के संगे में लऽ के एलहुँ या। संगमे लल छी? हाँ। आब लड़को देखबै? बेटी कनी पहिले अहाँ लड़की देख लिअ, बेटी कनी सामने होइयौ, चाचा जी के पसंद हेबाक चाही। भरि प्यार गोर लागे छियन बड़ बाबू। मन आशीर्वाद दै छियन। पसंद आयल अहाँके हाँ, लड़की? बहुत एकदम। आब एक बार अहाँ लड़की देखा दिअ। हमरे लड़का देखबै? देखा दिअ। जब तक लड़का नहीं हैया देखबै, हैया केना बौआ, पता हमरा चलत? सुनी, आबो आबो आबो, जल्दी आबो। बड़ तू कहै छल बियाह करब बाबू, बियाह करब कहै छल ने, हैया तोरा लए लड़की खोजलियऽ, हैया देखियो, यहाँ लड़का लड़का तो छै। खूब नीक है। लड़की बहुत ब्यूटीफुल है। हम लड़की नहीं है, ये लड़की है। अच्छा, ये लड़की है? हाँ। की तोरा ई पसंद नहीं छ? बहुत पसंद छै बाबू, बहुत पसंद। कनि मुँह देखिए। बाद में, बाद में, थोड़ा दूर हो। अच्छा, भऽ जेतौ। खाना भऽ बंद कर। जेतौ, एतऽ तक पहुँच गेलै, आब कनिक के आओर जोर लगबे के छै, बस एहि बेर मूड़ी पर मोर चढ़ि जेतौ। चाचा जी, चट मंगनी पट बियाह कराना है। ठीक है, कोई बात नहीं, अभी पंडित को पंडित जी बुलाते के हैं। बजेने आबै छियै। पंडित जी, आउ ना। नरेंद्र मोदी स्वाहा, लालू प्रसाद स्वाहा, नीता स्वाहा। पंडित जी भेलै यौ? हाँ यौ। एखन पंडित दुइये जी। भेलनि कि एक एक बेर आओर लगा लियै? अभी तो तीसरे चक्कर भेल यौ। आइ। देश प्रेमी स्वाहा। बैठ जाओ। केहन मौगी छै ई, तऽ एकरे बियाहे में मारै छै तऽ आगू की हेतै हो? अब आबू कनिया वर्ष अपना माय बियाह बाप भेल के- संपन्न। समधी जी आओ, आब जे छै से आशीर्वाद लड़का दऽ दिअ। दुल्हन दुल्हन के जे है से आशीर्वाद दऽ दियौ। प्रणाम पंडित जी। खुश खुश रहू, खुश रहू, चूल्हा में घुस रहू। खुश रहू, बढ़िया से रहे। बर विदा करब हम अपने से न यौ। हमर साइड अपना- छियै ना। क्या नहीं, लड़का नहीं, है बता यौ, ई दिया। तऽ भागल जाइ अहाँके नहि बुझाय, जवानी बड़ चढ़ल चलू या चलू लड़का। चलू चलू। यौ अमरेशवा। रुक ना। अरे बाबूजी के केना छोड़ देलियै? आशीर्वाद बगैर लेनही जेबै? चलू पंडित जी, भऽ गेलै। हाँ, भऽ गेल, चलो। चल चल, जल्दी चल, ए चल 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 चल, जल्दी चल, ए चल ना, ए चल। गए गए, बहुत सुंदर छै तू। केहन आवाज आबै छै ये, सुनै छियै? कहू ने। अहाँ बहुत ब्यूटीफुल छी। एना नहि बाजू। सुनू ने ये। आ, एना नहि करू, जाउ, हमरा लाज होइया। एखन नया नया भेलै ने बियाह, ताहि दुआरे लाज आबैत हैत। दूर जाउ, टुनकी वाला केना बजे है। शुरू दियै। एना नहि करू, है है, हमरा लाज होइया। ए, मागे माँ, ए, लोक सबके बियाह होइ छै तऽ कोहबर में घूंघट उठबै छै, ई बाधे में उठा रहल छै सारा धुआ। की करू हो बाबू, ए सुनू ने। की कहै छी, कहू ना, हम घूंघटे तर से बात करै छी। कनि मुँह देखाउ। हम मुँह नहि देखू। सुनू ना, सुनू ना, हमर प्रिय पति, अगर मुँहे देखबाके अछि तऽ है जंगलमे चलू ने। देखा ने, मुँह देखाउ ने कनि। नहि, पहिले हमरा मोबाइल दिअ, हम ने ओना नहि हम मुँह देखायब। लिअ। अहे एगो बात कहू? की? हमरा बड़ शौक छल कुमारे से कि हम सोना के चेन पहिरती, लेकिन पाइए नहीं छलै माँ बाबू के पास। पाइए तऽ दिअ ना, हम काल्हि बाजार से सोनकी से जाके कीन लेब। काल्हि लऽ लेब, कनि आइ मुँह देखऽ दिअ अखन ना। नहीं आ पाइ। देखू जेब में देखियो ना। ना। सारा दुआ हाफ पैंट पहिर के अलै तऽ कतऽ से पाइ रहतै? आँय, बियाह। ए, ई सब छोड़ू, हमरा मुँह अच्छा देखऽ। सुनू ना, आइ अहाँ आँखि बंद करू, हम अहाँके मुँह देखा दै छी। ठीक छै, ठीक छै, हम केलू। हाँ, अब हम खोलू। अब हम अहाँके बहुत नीक चीज सब देखायब, ठीक हाँ, ना? देखाउ, आँखि बंद देखाउ। करू तऽ। देखाउ। हाँ, हम उठि कऽ अहाँके देखबै छी। मुँह खोलू, आँखि खोलू। नहीं नहीं। खोलू। नहीं। 1 2 3 4 5, खोलू। नहीं नहीं, 10 बेर गिनू, 10 बेर। 1 2 3 4 5 6 अखन 7 नहीं, अखन 8। नहीं, अखन खोलू। नहीं, अखन नहीं, हम मुँह ढकू पहिले, ठीक ना? नीक ए, ई जकाँ। की करै छियै? हैया हैया देखियौ ने, अहाँके नीक चीज देखबै छी। हम अपन साड़ी खोलै छियै यौ प्रिय पति। ए, बाप रे साला, ई तऽ हमरा साला छौड़ा से बियाह करा देलक। कहू तऽ एहनो होइ छै? बाप रे, छौड़ा से बियाह करा देलक साला सब। हमर मोबाइलो लऽ कऽ भागि गेल। टुड़की धरल रह साला सब, छौड़ो से बियाह होइ छै कहीं की?